गुड मॉर्निंग, सब गोटाके गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल और देख रहल छी मिथिला समाचार आ फेसबुक पेज मनीष कुमार मणि आ slash news and Sohan Jha son of Mithila और इंस्टाग्राम पर मिथिला समाचार 23। आइ दिन के भऽ गेल गुरुवार 21 दिसंबर 2023। बीतते बीतते 2023 के समापन के तरफ जा रहल यऽ। आइ 21 दिसंबर भऽ गेल, 10 दिन के बाद इहो साल अंत का समाप्ति है, 2024 का आगाज है। तो लेकिन पर डे एगो से एगो नया घटनाक्रम होइ छै बिहार में, खास करके काल्हि खना रातिमे, मतलब परसू रातिमे बेगूसराय में शराब तस्कर एगो दरोगा के स्पॉट कऽ देलखिन। मतलब शराब ऑलरेडी पूरा बिहार में नशा मुक्त छै, शराब मुक्त बिहार के जे छै से संकल्प छै नीतीश जी के। ओहि दरमियान में हरेक जगह जे छै से अहाँके माफिया सबके जे छै से पकड़ा रहल छै ओहि जगह जे छै से। लेकिन ई बेगूसराय के घटना छै, अहाँके पूरा दिन काल्हि खना इएह भेलै जे अहाँके एगो और हुनकर जे गृह रक्षक घायल छथिन, हुनको स्थिति नाजुक छै, ओ अहाँके जे छै से बेगूसराय में एडमिट छथि। ई जे मरलथि हेँ हिनकर नाम छनि अहाँके खामस चौधरी। खामस चौधरी जिनकर घर छनि अहाँके रहिका, मधुबनी जिलाके रहिका प्रखंडके मरार गाँवके 2009 बैच के दरोगा बनल रहथि। बहुत ही शांत स्वभाव, हंसमुख चेहरा रहनि। अहाँके वाहन चेकिंग के बेगूसराय में देर रात चेकिंग के दौरान हुनकर जे छै से शराब माफिया के दौरान जे है से हुनकर बलिदान भऽ गेलनि। तऽ आखिर बिहार में एते शराब तस्कर हो या गांजा तस्कर हो, जब भी नशा छै, आखिर एते किया, भले वो बालू माफिया हो। आए दिन अहाँ देखै छियै कि प्रशासन, भले समस्तीपुर घटना हो या बेगूसराय के घटना हो, आए दिन अहाँ देखै छियै कि पुलिसकर्मी के जे छै से मौत भऽ जाइ छै। बहुत निंदनीय घटना छै। सेम कहानी अहाँके भेल अहाँके लखनऊ में, झंझारपुर के अनुमंडल से सटल लखनऊ पर जेते है, वहाँ से लखनऊ में पुलिस टीम पर हमला भेलै, 4 जवान घायल हो गेल। अतौ वएह कहानी छै। झंझारपुर से बगल में दैया खरबार गाँव छै, ओहिठमा साँझ में जे छै से अहाँके शराब माफिया के स्पॉट चलैत रहै। ओहि दरमियान जे छै से अहाँके ई घटना भेलै। चारू के स्थिति नाजुक छनि और 8 प्रशासन जे छै से 17 आदमी पर नाम दर्ज छै, ओहि पर एफ I R केलकै। प्रधानमंत्री और राष्ट्रपति के लेल जे छै से जे अहाँके काल्हि देखने हेबै, काफी राहुल गांधी द्वारा जे वीडियो बनायल गेल और उपराष्ट्रपति के टिप्पणी पर, ओहिपर अहाँके प्रधानमंत्री प्लस राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू काफी दुख जतलथि हँ कि आखिर अहाँ सब संसद में एहन तरहके दुर्भाग्यपूर्ण घटना नहि हेबाक चाही। काफी मिसहैपनिंग छै। और आइके जाहि पद पर अहाँ सब छी, अहाँके पूरा देश पूरा समाज देख रहल यऽ, ओहिमे कोइ कॉमेडी नहि चलि रहल छै। तऽ पूरा लोकसभा आ राज्यसभा में पूरा दिन छै से मनी लॉन्ड्रिंग केस में तेजस्वी यादव और लालू के ईडी भेंट का समन जारी करके कार्यक्रम वो सब नहीं केलथि और अगला तारीख छै से मुख्यमंत्री के 22 तारीख के, लालू यादव के 27 तारीख के तलब करता है। पूर्व सीएम राबड़ी आ राज्यसभा सदस्य मियां सेहो से हेतै पूछताछ। और तकर बाद जे न्यूज अहाँके शिक्षा विभाग से, शिक्षा विभाग के तरफ से आए दिन अहाँके खबर देखै छी के के पाठक जी के पर डे हमरो सबके न्यूज में किछु ने किछु शिक्षा विभाग से रहैया। तऽ एगो बिल्डिंग के बात नहि छै, बहुत सारा स्कूल हमहूँ सब पिछलो न्यूज चैनल में देखने रहौं, एहिमे तऽ कम देखेलहुँ हँ, लेकिन पहिलुका वला चैनल में हम देखने रहौं कि एगो स्कूल में 2 गो कमरा रहै छै, लेकिन ओ 7वीं तक छै, 8वीं तक छै। केना 540 एगो बच्चा या 300 बच्चा केना ओहिमे पढ़ै छै, भगवान भरोसे। तऽ सरकार के एहि तरफ 1000 करोड़ के प्रोजेक्ट के साइन केलखिन हँ शिक्षा विभाग। एहिमे जे छै जाहि जाहि स्कूल में बिल्डिंग नहि छै, शौचालय नहि छै, चापाकल नहि छै, शिक्षा विभाग द्वारा ओहिपर विशेष पैकेज के द्वारा जे छै से बहुत सारा घटना छै। मधेपुर के खुजरी गाँव के होइ या रहिका प्रखंड के कोनो भी गाँव के होइ, विद्यालय के बीच जाकर रास्ता, विद्यालय में बाउंड्री नहीं, विद्यालय में शौचालय नहीं, विद्यालय में 3 गो कमरा 8वीं तक या हाई स्कूल यदि +2 अहाँ कऽ देलियै हन तऽ शिक्षक नहि, शिक्षक तऽ अहाँके विद्यालय के कमरा नहि। तऽ शिक्षा पढ़ैके लेल बहुत बढ़िआँ मुहिम चलि रहल छै। और अहाँके अतिक्रमण, मधुबनी में पिछला दिन से काफी दिनों से अहाँके अतिक्रमण पर बात चलि रहल यऽ। डीएमओ साहब के काफी ऑलरेडी मीटिंग भेलै परसू खना अहाँके वन विभाग के संगे। तऽ निधि चौक से लए कऽ स्टेशन तक के जे रास्ता में जते अहाँके बट वृक्ष छै, पोल छै बिजली विभाग द्वारा, ओ जे छै से खाली काल्हि खना जे छै से बहुत ही संगीन भेल। सुभाष चौक, गलेशन, धोबियापट्टी, तिलक चौक, महिला कॉलेज रोड में फिर काल्हि खना पूरा टीम के जस के सिटी ऑफिसर मणिकांत जी अपन दल बल के संगे जे छै से अहाँके पूरा खाली करबेलकै। 5700 रुपया जुर्माना लेलखिन। आए दिन ई घटना होइत रहै छै। जाम कऽ सिटी मैनेजर द्वारा जे छै से कार्रवाई कयल गेल। 27 दिसंबर तक ई घटना, ई कार्यक्रम एनाहिये होइत रहतै। पूरा मधुबनी के जते भी छै नगर निगम के अंतर्गत जे छै से अवैध रूप से जे चलि रहल छै, ओ अहाँके कार्रवाई हैत। कोविड से निपटे के लेल स्वास्थ्य विभाग द्वारा अलर्ट। मधुबनी सी एस ने मीटिंग केलथि रामपट्टी में। कोविड सेंटर जे छै रामपट्टी में, जे कि एहिठमा से मात्र 4 किलोमीटर पर रामपट्टी में कोविड सेंटर। तमिलनाडु, केरला, साउथमे ऑलरेडी कोरोनाके केस पर डे बढ़ि रहल छै। ओहि दुआरे अहाँके मधुबनीके पूरा सी एस के मीटिंग रहै काल्हिखिना आओर अहाँके जे भी यात्री तमिलनाडु या साउथ इंडिया से एता, हुनका आरटीपीसीआर चेक हेतै स्टेशन पर, तकर बाद हुनका छुट्टी भेटतै। नया गाइडलाइन एलै हँ। अहूँ सब यदि देखै छी तऽ अहाँके कोरोना लए कऽ ऑलरेडी कते पूरा भेलै ऑल इंडियामे, अहूँ सबके पता है। तो नया करियर जे भी साउथ इंडिया के ट्रेन एतै, जे भी यात्री साउथ इंडिया के हेता, ओहि दिसन से एथिन, ऑलरेडी हुनकर आरटीपीसीआर चेकिंग केलाके बाद हुनकर घर के लेल अनुमति देतै। ई अहाँके कोलका निर्णय छै। हाँ, काल्हि एगो सजा भेल हँ पति पत्नी के गोली मारि के हत्या केस में। जनवरी 2023 के घटना छै। मटकोर में घटना भेल रहे। पति पत्नी के गोली मारि के हत्या भऽ गेलै। ओहि आदमी के जे छै से आजीवन कारावास देल गेलै। 5000 रुपया जुर्माना के घटना छै। ओ अहाँके काल्हि कोर्ट के फैसला भेल। पॉज कर, पॉज, पॉज करो ना।